नमस्कार, टोरी टॉक में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम सामने आइ हमरा सबके अतिथि के रूपमे छथि जे नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड के महाप्रबंधक निरंजन झा जी। हुनकासँ हमसब बातचीत करब जे एक कार्यकाल पूरा कऽ कऽ दोसर कार्यकालमे प्रवेश केने छथिन आ की केहन अनुभूति हुनकर पहिल कार्यकालके रहनि आ सबसँ जे छै से श्रोता सबके सबसँ विशेष जे छै से इच्छुक छनि जे एहिमे एकटा वैकेन्सी निकालने रहै आदमीसब, वैकेन्सी भरने रहै नेपाल रेलवेमे, लेकिन ओहिमे जे छै से हुनका सबके पैसा रिटर्निंग नहि भेलै आ हुनका सबके जॉबो नहि पेलखिन। लेकिन ई सबके एकटा इच्छुक जे छै से आदमी सब बुझबाक लेल भऽ चुकल छै। तऽ आइ एहि सबके सन्दर्भमे जे छै से हमसब अतिथिके रूपमे बजेने छियनि निरंजन झाजीके। हुनकासँ हमसब पहिले बातचीत करब। जे अपनेके स्वागत छै टी टॉकमे। धन्यवाद, नमस्कार। अखन जेना विभिन्न ठाममे एकसँ दोसर कार्यकालमे अपने प्रवेश कऽ चुकल छी महाप्रबन्धकके रूपमे, जेना सभगोटा जे छै से बहुत आदमी इच्छुक भऽ कऽ जेना नेपाल रेलवे जे कम्पनी लिमिटेड जे जखन जे सञ्चालनमे एलै रेलवे, तऽ आदमी बहुत ज्यादा उत्साहित रहै आ जखन ओहिमे जॉबके जखन बात एलै तऽ सभगोटा वैकेन्सी भरे जाइ गेलै, लेकिन न तऽ जॉब पाबऽ सकलखिन, हुनका सबके एखन तक पैसा पाबऽ सकलकै। धन्यवाद प्रश्नके लेल। पहिल बात जे वैकेन्सी 2077 साल पहिल बेर करार जनशक्तिके लेल 129 पदके लेल वैकेन्सी कयल गेल छलै हमरासँ पूर्वके महाप्रबन्धक गुरुप्रसाद भट्टराई जीके पालामे। तकरा बाद ई प्रक्रिया अगाडि नहि बढ़िते लोक सेवा आयोग द्वारा पत्राचार कऽ के ई प्रक्रियाके रोकल गेलै आओर ओ 129 टा पदके लेल 32,000 अप्लीकेशन पड़ल छलै। हुनका सभक ई भर्ना प्रक्रिया ताहि समयमे सपना मात्र रहि गेलै, ई बात यथार्थ छै। मुदा ताहि समयमे लोक सेवा आयोग बिना कोनो प्रक्रिया वैकेन्सी करऽके कारणसँ रोक लगा देलखिन। मूलतः कर्मचारी भर्ना करऽके लेल कर्मचारीके सङ्गठन संरचना आ दरबन्दी निर्माण केनाइ आवश्यक होइ छै, से नहि करैत वैकेन्सी केने छलखिन रहए बिना प्रक्रिया। ताहि लऽ कऽ जे छै से लोक सेवा आयोग ई वैकेन्सी बदर कऽ के प्रक्रियामे जाइके लेल निर्देशन देल गेल छलै। मुदा हुनका कार्यकालमे प्रक्रियाके शुरुआत सेहो नहि भेलै। हमरा अयलाके बाद हमर 2 वर्षके छोट कार्यकाल एकटा बीतके ई फेरसँ पुनः दोसर कार्यकालमे हम प्रवेश केने छी। हम कर्मचारीके संगठन संरचना दरबन्दी निर्माण करऽके लेल 2 वर्ष पहिनहिसँ प्रक्रिया अगाडि बढ़ेलाके बाद अर्थ मन्त्रालयमे 8 महीना भेल फाइल पेंडिंगमे छल। मुदा बहुत जोड़ तोड़ केलाके बाद अर्थ मन्त्रालयसँ सहमति भऽ कऽ भौतिक मन्त्रालय अयलाके बाद जे छै से कर्मचारीके संगठन संरचना दरबन्दी निर्माण भऽ चुकल अछि। पद पूर्ति समितिके कानूनी व्यवस्था अनुसार अध्यक्ष महाप्रबन्धक होइ छै। हमर नेतृत्वमे पद पूर्ति समिति सेहो निर्माण भऽ गेल अछि, बनि गेल छै। एखन हमसभ 49टा पदके सिलेबस निर्माणके कार्यमे लागल छी। पाठ्यक्रम निर्माण केलाके बाद एहि आषाढ़ मसान्तके भीतरमे हमसभ 49टा पदके सिलेबस निर्माण कऽ चुकब। तकरा बाद हमरा सब संचालक समिति द्वारा जे छै से ओहि 49 पदके 186 संख्या मध्य कतेक पहिल बेर जे छै से स्थायी कर्मचारीके लेल वैकेन्सी कयल जाय से निर्णय कऽ कऽ लोक सेवा आयोग मार्फत हमरा सब जे छै से अविलम्ब भदौसँ वैकेन्सी शुरू होइ छै। सम्भवतः लोक सेवा आयोगमे हमसब निरन्तर बातचीत कऽ रहल छियै भदौमे वैकेन्सी खोलऽके। वैकेन्सी खोललाके बाद स्थायी रूपमे जे छै से कर्मचारी आबऽके सम्भावना छै। एहि चीजमे विश्वास कयल जाउ। बात रहलै पाइ किरताके, तऽ एहिसँ पुनः एहिसँ पूर्व हमसभ राष्ट्रीय पेपरमे गोरखापत्रमे 35 दिनके सूचना कऽ के पाइ फिर्ता लेबऽके लेल जे छै से आह्वान केने छलियै। ओहिमे बहुत रास अब ताहि समयके अप्लीकांट सब जे छै से पाइ फिर्ता लऽ गेल छथिन, किछु आदमी पाइ फिर्ता नहि लऽ गेलखिन। फेर पुनः एक बेर जे छै से हमसब सूचना करबै, जिनकर बाँकी छै ओ आबिकऽ पाइ लऽ सकै छथिन। पाइ राखऽके कोनो एहन सोच नहि छै, मुदा पाइ फिर्ता करऽके लेल प्रक्रिया गत रूपसँ पाइ मात्र फिर्ता कऽ सकै छी। सञ्चालक समितिके फेर पुनः निर्णय आवश्यक छै, तकर बाद राष्ट्रीय पेपरमे हमसब सूचना करबै। सूचना केलाके बाद पाइ बुझऽके लेल आबि सकै छथिन। एक लॉट पाइ वितरणके कार्य सेहो भऽ गेल छै। एक लॉट जे छै से वैकेंसी वाला पैसा जी वितरण भऽ चुकल जी जी। जेना पहिल बेर अपने महाप्रबंधक नहि फेर दोसर कार्य जे कैसा विकास नहि करै छै ओहि आदमीके जे छै से सौंपल जाइ छै कार्यभार, तऽ केहन अनुभूति रहलै पहिल बेरके अखनी दोसर बेर जे अपने प्रवेश केने छी, एकर अनुभूति केहन छै? पहिल बात जे हमरासँ पूर्व महाप्रबंधक जी छलखिन, हुनका काज करऽमे जते अनुकूल छलै सरकारके दिससँ, हमरा समयमे हमर कार्यकालके शुरुआतमे ततेक अनुकूलता हमरा जे छै से नहि रहलै। कोलिशन गवर्नमेंट छलै, मुदा हम जँ पहिल बेर महाप्रबंधक भऽ कऽ जनकपुरमे एहिठाम हम एलहुँ तऽ ताहि समयमे मीडियामे भी सार्वजनिक रूपसँ हमर प्रतिबद्धता छलै जे आबऽवला 6 महीनाके भीतर ट्रेन चला कऽ देखा देब, हमर चेहरा केहन छै, हम कतऽके आदमी छियै, एहि पछाड़ी अपने सब नहि लागू, अपने सब मात्र जे छै से हमर काजपर विश्वास करू, भरोसा करू। हम प्रत्येक स्टेशन हॉल्टमे स्थानीय सबसँ सेहो भेटैत हुनका सबसँ आग्रह केने रहियै, संचार जगतसँ सेहो हमर आग्रह छलै, एहिठमा बुद्धिजीवी सबसँ सेहो आग्रह छलै। सभक सहयोगसँ 6 महीनाके हमर प्रतिबद्धता छल, मुदा 5 महीनामे हम रेल जे छै से चालू कऽ के जे छै से एकटा पहिल चरणके सफलता जे छै से प्राप्त भेलै। तकरा बाद रेलके सञ्चालन एकटा विषय छलै, तऽ दोसर विषय जे छै से एकरा सस्टेनेबल बनेनाइ, एकरा व्यवस्थित करनाइ दोसर विषय छलै। ओ दोसर विषय भी चरणमे हमसब जे छै से हमर सबके डेग आगाँ बढ़ि चुकल छै। एखन पहिल बात जे हमर कार्यकालके 4टा मुख्य प्राथमिकता छै, ताहि 4टा प्राथमिकता मध्ये लगभग 4 प्राथमिकताके अब रिजल्ट आबऽके जे छै से बखत भऽ गेल छै। रिजल्ट जे छै से बेस काज भऽ रहल छै। हम एकटा बात जानकारी कर दी, ओना महाप्रबंधक जी सबके और कंपनी या नेपाल सरकार के और संस्थान सबमे 4 वर्ष के कार्यकाल होइ छै, मुदा हमर 2 वर्ष के मात्र कार्यकाल होइके कारण से 2 कार्यकाल कहल गेलै, लेकिन ओना गणना कयल जाय तऽ 4 वर्ष हमर 2 कार्यकाल मिलाकऽ 4 वर्ष हेतै। तऽ हम 4टा प्राथमिकता मध्ये 4 प्राथमिकता अनुरूप काज सब अगाडि बढ़ि रहल छै। जेना पहिल हमर पहिल प्राथमिकता छल जे नेपाली जनशक्ति उत्पादन कऽ कऽ रेल अपने नेपाली मनमुटु बेला नेपाली जनशक्ति जे छै से चलबै, एकर सञ्चालन मरम्मतके सम्पूर्ण काज करै। ताहिमे हमसब जे छै से अन्तिम अन्तिम चरणमे छी। सिलेबस लगभग 20टा पदके बना चुकल छियै, से सेहो खुलासा कऽ दै छी। 49टा मध्ये आओर जे छै आषाढ़ बसन्तके भीतरमे हमरा सब सम्पूर्ण सिलेबस बना लेबै। तकर बाद आबऽवला 8 महीना कर्मचारी अपन नेपाली चलि आयब, पहिल प्राथमिकताके विषय ई छलै। दोसर प्राथमिकताके विषय जे छै से नेपालमे फ्यूलिंग होइ, वाशिंग होइ आओर एकर मेंटेनेंसके काज सेहो, वर्कशॉप सेहो नेपालेमे रहै, ई हमर जे छै से दोसर प्राथमिकता छलै। ताहि मध्ये फ्यूलिंग आ वाशिंगके काज एहि आषाढ़ बरसातके बाद जे छै से होमऽके लेल शुरू भऽ जेतै। तकरा बाद जे छै से मरम्मत सम्भारके बात छै, तऽ सेहो जे छै से काज नेपाल सरकारके प्राथमिकतामे छै, ओहिमे किछु बेसी पाइ लगतै, ओहो काज जे छै से होअके जे छै अन्तिम चरणमे छै। तेसर बात हमर फ्रेट ट्रेन चलेनाइ, मालवाहक ट्रेन चलेनाइ तेसर प्राथमिकता छल। ताहिके लेल प्रक्रिया अगाडि बढ़ि चुकल छै, अन्तिम चरणमे छै। हमरा सबके ज्वाइंट स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर जे छै नेपाल भारतके, ओहिमे जे छै से कुर्था जयनगर खण्डमे पैसेंजर सँगसँगै फ्रेट ट्रेन सेहो चलबऽके अनुमति छै। ताहि तहत भौतिक पूर्वाधार यातायात मन्त्रालयमे हमरा सब पत्राचार केलिए। मंत्रालय से पत्राचार भऽ कऽ परराष्ट्र मंत्रालय, अर्थ मंत्रालय होइत भारतीय राजदूतावासमे पहुँचलै। भारतीय राजदूतावासके एकदम पॉजिटिव रिस्पॉन्सके बाद एखन अप्रूवलके लेल दिल्ली सेहो जे छै से बढ़ि चुकल छै। मोडालिटीके बारेमे जे छै से हैंडलिंगके विषयमे जे छै से किछु थप छलफल करऽके छै। 2-4 महीनामे ओहो जे छै से शुरू हुअके सम्भावना छै। और चारिम प्राथमिकता नेपाल भारतके बीचमे डायरेक्ट कनेक्टिविटीके जे छै से हमर चारिम प्राथमिकता छल। अपने सबके एकटा खुशीके बात सुनाबी, आम टेलीविजन दर्शक महानुभावमे हमर आग्रह अछि जे आपके किछु महीनाके बाद जनकपुरसँ डायरेक्ट अयोध्याके लेल ट्रेन चलत। ओकर अप्रूवलके लेल अन्तिम चरणके तैयारी जे छै से भऽ रहल छै। अप्रूवल जे छै लगभग मिल चुकल छै। आब जे छै से एहिठामसँ डायरेक्ट अपने सब सप्ताहमे एक दिनके बात तऽ भऽ गेल छै, लेकिन हमर सबके डिमांड छै सप्ताहमे 2 दिन, शनि आ बीचमे मंगल, 2 दिन जे छै से चलबी। शनि दिनके लगभग बात भऽ चुकल छै। टाइम टेबुलके विषयमे हमर अपन छै जे कमसँ कम 11 बजे मॉर्निंगके बाद के टाइम जे छै से राखल जाय। एहि दुआरे जनकपुर मात्रके यात्रु जे छै से अयोध्या नहि जेथिन, 100 मीटर पूरब, 100 मीटर 100 किलोमीटर पश्चिम के यात्रु सब सेहो जे छै से मतलब बाय रोड आबऽ सकैत छथिन, तऽ से टाइम शेड्यूल राखल जाय। ओहिपर किछु छलफल भऽ रहल छै। इहो जे छै से अन्तिम चरणमे जे छै से छै। अर्थात हमर 4 प्राथमिकता जे छल, ई चारू प्राथमिकता जे छै से अन्तिम चरणमे छै। आ एकर बाद जे छै से ई आर्थिक वर्षके बाद आओर थप प्राथमिकता जे छै, थप जे छै से लक्ष्य निर्धारण कए कऽ अगाडि बढ़ऽके छै। जतेक हम लक्ष्य लेने छलियै, हम जहियासँ एहिठाम आयल छी, हमर जे लक्ष्य छलै, हमर मुँहसँ जे भी बात निकलल छै, क्रमशः किछु टाइम टेबल जे छै से ऊपर नीचाँ भऽ सकै छै, लेकिन निरन्तर काज भऽ रहल छै आ रिजल्ट बेस काज भऽ रहल छै। ताहि दुआरे जे छै से आब ई नेपालके रेल लगभग 100 वर्षके पुराना इतिहास बोकल नेपालके रेल एकर आब जे छै से स्वर्णिम युगमे ई प्रवेश कऽ रहल छै, से चीजके विश्वास दिलाबऽके लेल चाहब। अपने कहै छी जे एकटा सबसँ वास्तवमे सबगोटा एहिठाम इच्छुक सेहो छै, एकदम ज्यादा खुशी सेहो आदमीके हेता जे जखने एहिठामसँ जे छै से अयोध्या रेल चलतै। आ किया जे सीताजीके जन्म भूमि आ हुनकर जे नैहरसँ यदि सासुर तक जे गेलै तऽ ओ एकटा साधन बहुत ज्यादा उपलब्धि हेतै नेपालवलाके लेल। लेकिन एक तरफ रेल जे सञ्चालन भेलै ओ जे छै से घाटामे छै। फेर ओकरा मतलब केना कऽ कऽ मतलब ओकरा धानबै अपने सबसँ। एक तरफ जेना विनाशो छै आदमी सबके, एक तरफ जे छै से रेल सञ्चालनमे भेल, लेकिन ओ घाटामे कतहु नहि कतहु छै। देखियौ, पहिल गप ई बुझनाइ जरूरी छै जे संसार भरि के पैसेंजर ट्रेन घाटामे छै। पैसेंजर ट्रेन राज्य द्वारा जाहिठाम सञ्चालनमे छै, ई नाफाके मात्र उद्देश्यके साथ सञ्चालनमे जे छै से नहि छै। राज्य नाफाखोरी करऽके लेल जे छै से राज्य सञ्चालन नहि होइ छै। आइ भारत सनक विशाल रेलवे नेटवर्क भेला देश, जाहिठाम 1,28,000 किलोमीटरके रेलवे नेटवर्क छै, ओहू मुल्कके पैसेंजर ट्रेन 50% घाटामे छै। हमर अहाँके जम्मा 52 किलोमीटरके ट्रैक छै और ई एतेक छोट ट्रैक बहुत ज़्यादा नाफा कमा कऽ पैसेंजर ट्रेन देबऽके अवस्था जे छै से नहि भऽ सकैए। एहिके लेल एकर बैकअपके लेल फ्रेट ट्रेन, मालवाहक ट्रेनके आवश्यकता छै, पहिल गप। दोसर गप, खर्च कटौती, आमदनी बढ़ेनाइ, ई जे छै से हमर लक्ष्य छै। आइ जतेक नमहर जी टू जी कॉन्ट्रैक्ट गुरु भट्टराई जीके पालामे भेल छलै, ओ टोटल अमाउंट देबऽके अवस्था नहि छलै, ओकर 1/3 मात्र एखन ऑपरेशनके काज भऽ रहल छै। तकरो आओर जे छै से ज्यादा घटबऽके क्रममे छियै। पहिल गप man power, Nepali man power जखन चलि आयत तऽ ओ 1/3 जे छै से 20%मे जतेक कॉन्ट्रैक्ट छलै तकर 20% खर्चमे जे छै से सञ्चालनमे रहतै। तकरा बादमे जे छै वाशिंगके काज जखन नेपालमे शुरू भऽ जेतै तकर बाद जे छै से ओ घटिके जे छै से 15%मे चलि जेतै। कतेक जेना वाशिंगमे कतेक चीज जाइ छै? मूलतः शुरूमे 21 करोड़ 67 लाख रुपैआ इंडियन करेंसीके कॉन्ट्रैक्ट छलै, जकर 15% TDS, 13% VAT आओर ग्रॉस अपमे कैलकुलेशन कयलाके बाद 3% आओर 28% नेपाल सरकारके टैक्स तीरऽ पड़ै छलै। कुल मिलाकऽ 48 करोड़ रुपैआ जे छै रकम भऽ जाइ छै। लेकिन तकरा पहिल वर्षमे 48के घटा कऽ 16मे आनलियै, तब 12मे जे छै से आनलियै, क्रमशः घटि रहल छै। जखन नेपाली मैन पावर चलि जेतै तकरा बाद जे छै से हमसब सरप्लसमे चलि जायब, नहि हमसब नाफा कमबऽ सकबै तऽ घाटामे भी नहि रहबै। तकर बाद फ्रेट ट्रेन जे चलबऽके हमर योजना छै, फ्रेट ट्रेनसँ घट्टीमे अगर 20टा कार्गो ट्रेन महीनामे अबै छै तऽ हमरा सब जे छै से 14-15 करोड़ रुपैआ जे छै से आमदनी कऽ सकै छियै। ई चलेबाक बात भेल छलै अपने सबके, तऽ की भेलै? आब ई चलबऽके दूटा बात, एकटा पहिल बात छै जे आब अर्थ मंत्रालय पॉजिटिव हुअ पड़तै। पहिल गप छै जे आबऽके लेल भन्सारके व्यवस्थापन नेपालके दिससँ, भारतके भी दिससँ, अब ई अर्थ मंत्रालयके स्कोपमे रिस्पॉन्सिबिलिटी भीतरमे पड़ै छै। हमरा सब ताहिके लेल पत्राचार कऽ चुकल छी। दोसर बात हैंडलिंगके विषय, तऽ हैंडलिंगके विषयमे हमसब जे छै से निज क्षेत्रके टेंडर कऽ के हैंडलिंगके काज जे छै से दऽ सकै छी। ताहिके लेल जे छै से हमसब पत्राचार कऽ चुकल छियै। हैंडलिंगमे कोनो समस्या नहि हेतै, एहि दुआरे नहि हेतै जे आइ बीरगंजके सिरसिया वंशा ड्राईपोर्टमे ओहूठाम जे छै से हैंडलिंगके काज निजी क्षेत्र द्वारा भऽ रहल छै। एखन विराटनगर हमरा सभक स्कोपमे छै तऽ विराटनगरमे भी निजी क्षेत्र द्वारा जे छै इंटर मॉडल यातायात संस्थान नामके जे छै से एकटा कम्पनी छै नेपाल गवर्नमेंटके, ओ हैंडलिंगके काज जे छै से ट्रांस नेपाल मार्फत करा रहल छै। तहिना अहूठाम कयल जा सकैए। ई सब जे छै से बात सहित लिख कऽ हमरा सब टोटल चीज क्लियर कऽ कऽ अगाड़ी बढ़ा चुकल छी। प्रक्रियामे किछु समय तऽ लगबे करै छै, किया तऽ एक देश नहि दुइ देशके बात छै। मुदा आबऽवला 6 महीनाके भीतर ई सम्पूर्ण चीज भऽ जायत। कर्मचारी आबऽमे तऽ 8 महीना लगतै, आ आब आषाढ़सँ 8 महीनाके भीतरमे कर्मचारी चलि जेतै। ई फ्रेट ट्रेन चलऽवला बात, तकर बाद अयोध्या ट्रेन चलऽवला बात तऽ निकट भविष्य 2-3 महीनाके भीतर भऽ सकै छै। तकर बादमे हम जे छै से दिल्लीके लेल सेहो प्रस्ताव केने छियै, भाया अयोध्या दिल्ली। किया तऽ प्रत्येक दिन जे छै से अयोध्येटाके पैसेंजर नहि भऽ सकैए, लेकिन दिल्लीके विभिन्न काम काजके लेल जे छै से पैसेंजर नेपालके यात्रु सब जाइ छथिन तऽ सेहो दौड़यके योजना छै। तकरा बादमे जे छै से ई नेपाल रेलवे कम्पनीके मातहतमे मात्र अपने सब जयनगर बंगहा खण्ड देखै छी ओतबे नहि, विराटनगरो छै। विराटनगर सञ्चालनके लेल भी हमर निरन्तर प्रयास भऽ रहल छै। विराटनगरमे हमरा सभक पूँजी इन्वेस्ट बहुत कम, आमदनी ज्यादा हेतै। ओम्हरसँ जे आमदनी हेतै, एहिठामके जे मालवाहक ट्रेनसँ आमदनी हेतै, ई सब बैकअप छी। तकर बादमे थप बिजनेस प्लान बना रहल छी। बिजनेस प्लान बनाकऽ ई सस्टेनेबल एकटा जे छै से रेलवे कम्पनीके रूपमे जे छै से अगाडि बढ़ै, हमरा सबके एकटा सस्टेनेबल प्लान बना रहल छी, ओ हेतै। 100 वर्षके इतिहास भेला ई कम्पनी 2 वर्षमे या 2 वर्ष 3-4 महीनामे जे छै से पूरा रेडिकल चेंज भऽ जेतै, से चीज तते आशके बात जे छै से नहि छै। क्रमशः जे हिसाबसँ भऽ रहल छै हमरा देखल अछि जे एहिसँ पहिने ट्रेन चढ़ै छलियै तऽ ट्रेन समयपर पहुँच जेतै कि नहि पहुँच जेतै ताहि चीजके गारंटी नहि छलै। जाहि हिसाबके जे छै से मतलब सञ्चालन पद्धति छलै आ एखनमे किछु तऽ अवश्य एहिठामके स्थानीय पैस आओर यात्रु महानुभाव लोकनि सब जे छै से अनुभूति करैत हेथिन। सुधार एके बेर जे छै से रेडिकल पूरा चेंज जे छै से सम्भव नहि छै, क्रमशः विकास हेतै, क्रमशःमे ओहूमे गतिमे भऽ रहल छै, से चीजमे विश्वास कयल जाउ। हम ई टेलीविजन देख कऽ बैसल श्रोता महानुभाव लोकनिमे हमर आग्रह अछि, जनसमुदायमे आग्रह अछि जे अपने सब आशा मनमे राखने रहू। ट्रेन चलतै से चीजके आशा तऽ अपने सभक मनमे नहि छल शुरूके दिनमे, जे चीज सम्भव भेलै आब जे छै से हम जे बजै छियै से चीज होइत गेलैए, किछु लेट किछु समय लगलै। तऽ आओर जे भी बात हम प्रतिबद्धता जनबै छी हम अपन समयमे। आओर एकटा बात आओर कहऽके लेल चाहब जे हम अपन समयमे 2 रुपैआ लेकिन नाफा देखा कऽ तकरा बादे हम जे छै से एहिठामसँ जेबै। आओर हम अपन एहि कार्यकाल भीतरमे 1 वर्षके भीतरमे अपने सब 2 रुपैआ कमसँ कम नाफा देखबै, कमसँ कम। से दिन जे छै से बहुत दूर नहि छै, काज भऽ रहल छै, सबक सहयोग हेतै, गवर्नमेन्टके सहयोग छै, भारत सरकारके भी सहयोग छै व्यापक, आओर एहिठमाके स्थानीय एहिठमाके संचार जगतके सबक जे छै से पॉजिटिव धारणा विकास करबऽवला भूमिका खेलू, से हमर आग्रह छै। टुडे टॉकमे छोट विश्रामके बेर भऽ चुकल अछि, विश्राम बाद उपस्थित होइ छी। विश्राम बाद पुनः स्वागत अछि कार्यक्रम टुडे टॉकमे। जेना रेल सञ्चालनसँ जेना आदमी सब तऽ उत्साहित छेबे करे, लेकिन किछु गुनासो की छै अपनेके, जेना आदमीके कहल जाय तऽ दृष्टिकोण देखबाक यात्री सबके हुनका सबके की गुनासो छै जे रेलके टिकटके जे छै से बेसी रेट छै, के छै? देखल जाउ ट्रेनके टिकट भाड़ा दर 2078 सालमे निर्धारण कयल गेल छै, आइ 81 सालके प्रारम्भ छै। 3 वर्षके ई दरमियानमे ई समयमे 1 रुपैआ जे छै से भाड़ा नहि बढ़ल छै। आओर ई निर्धारण जे कयल गेल छै ई सार्वजनिक यातायातके भाड़ा दरके बेस बुझिके आधार मानिके निर्धारण कयल गेल छै। पैसेंजर ट्रेनके भाड़ा ओना बुझल जाय तऽ एहिसँ ज्यादा सस्ता भारतोमे नहि छै। हँ, ए सी मे किछु बेसी बुझाइत हेतनि, ए सी मे जे छै से खर्च किछु ज्यादा छै, तऽ ए सी ओना के टिकटो जे छै से किछु तेहने व्यक्तित्व सब लै छथिन, तऽ ए सी बुझाइत हेतै कि जनरल आदमीके लेल जे छै से ए सी के भाड़ा जे छै से बेसी बुझाइत हेतै। आब ओकरा एखन जे छै से अपने सब बुझि सकै छी जे कानूनी एकटा एहन बाध्यता छै, आओर नेपालके विभिन्न जे छै से संयंत्र सब जे छै हुनका सबक भी ऐठ छै जे हम भाड़ा वृद्धि कऽ सकै छी, लेकिन घटेलाके बाद हमरा फेर जे छै से कानूनी दायराके भीतरमे रहिकऽ जे छै से काज करऽ पड़तै। ताहि दुआरे घटेलाके बाद जे छै से हमरा खुद मुश्किल आबि सकैए, किएक तऽ ई भाड़ा फेर हम निर्धारण नहि केने छी, हमरासँ पूर्व भाड़ा निर्धारण भेल छै। एहि भाड़ामे हम जे छै 1 रुपैआ जे छै से बढ़ोतरी नहि केने छियै, ताहि दुआरे भाड़ामे एखन तत्काल जे छै से कोनो घटबऽवला बात नहि, आब बढ़बाके भी बात जे छै से समय सापेक्ष सोचऽ पड़तै। जनरल भाड़ा ओना जयनगर बाइ रोड केओ जाइ छथिन तऽ 200-250 रुपैआ जे छै से एखनो खर्च होइ छै। 70 रुपैआमे जनकपुरसँ छै जयनगर जाइके लेल जे छै से ई एकटा सुविधा उपलब्ध छै, ताहि दुआरे एकरा पॉजिटिव रूपमे बुझल जाय। जेना रेल सञ्चालन आ विस्तारमे कतेक समस्या भोगऽ पड़लै, कतेक चुनौतीके सामना करऽ पड़लै? पहिल बात तऽ अपने सबके सञ्चार माध्यम आ एहिठमाके स्थानीय व्यक्तित्व लोकनि सबके एकटा चीज भले भाँति जानकारी की छै जे हमरा अयलाके बाद जे पहिलका अनियमितता सब छलै, जेना 18,000 पैंडल क्लिप ECR clip जे छै से 18,000 चोरी भेल छलै। कतेक ठाम फीस प्लेट खुजि गेल रहै, कतेक ठाम जे छै से ट्रैक जे छै से अतिक्रमणमे पड़ै छलै, हाट बाजारे ट्रैपमे लगै छलै। तकर बाद कतेक ठाम सिग्नलिंग सिस्टम जे छै से फाइबर सब डैमेज भऽ गेल छलै। ई सब बहुत रास चुनौती रहै। तकरा बादमे कानून नहि छलै रेल सञ्चालनके लेल। पहिल बात कानून नहि छलै, बजट निर्माण नहि भेल छलै। तकर बादमे ज्वाइंट स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर निर्माण नहि भेल छलै। सुरक्षा दस्ता नहि छलै, सुरक्षाकर्मी प्रत्येक ठाम चाही, सुरक्षा दस्ता नहि छलै। एहन एहन बहुत रास चुनौती सब छलै। शौचालयके बहुत ठाम अभाव छलै, सर सफाइके भी अवस्था तेहने छलै। लगभग बहुत ही अन्योल अवस्था, अन्योलग्रस्त अवस्था छलै। तैँ एहिठमाके जनसमुदाय सब ट्रेन चालू हेतै कि नहि हेतै, हमरा सब जे छै से अपने समयमे ई सञ्चालनमे देख पायब कि नहि पायब, से दुविधामे छलखिन रहए ओसब। तऽ ई सबटा दुविधा तीरऽके लेल हमरा बुझाइए जे एहिठाम पहिल रूपमे हम एहिठामके संचार जगत, एहिठामके बुद्धिजीवी लोकनि, एहिठामके स्थानीय जनप्रतिनिधि सभक जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपमे सहयोग रहलै, मदति रहलै, ओहि मदतिके चलते हमरोमे एक किसिमके ऊर्जाके सञ्चार भेलै आओर हम जे छै से अपन डेग बढ़ेलियै। हम एकटा बुझू ने जे आबिके असगरे जे छै एहिठमा सब किछु कऽ देलियै तेहनो बात हमर जे छै से दावा नहि छै। सभक सहयोग बिना तऽ किछु नहि सम्भव छै। तऽ ई सबटा चुनौती जहिना शुरुआती चरण पार केलियै ततबे नहि, अपने सब देखने हेबै शुरूमे जखन ट्रेन सञ्चालनमे एलै तऽ पॉकेट मारी दिन दिने घटना सब जे छै सुनय पड़ै छलै। ओकर ऑपरेशनमे हम अपने जे छै से खूब पुलिसके एकटा टीम लऽ कऽ, सिविल टीम लऽ कऽ ट्रेनमे ट्रेन बाहर बहुत ज्यादा ऑपरेशन सब केलिए। हमरा सब आइके दिनमे पॉकेट मारीके घटना सब ओतेक नहि सुनैत हेबै। तकरा बाद ओ शुरुआती दिनमे किछु बाहरसँ फरक क्षमतावला व्यक्ति सबके पैर हाथ किनको काटल आनिके स्टेशनमे बैसा देने छलखिन भिखारीके रूपमे। बहुत रास आदमी सबके ई सबटा जे छै वापस भेजनाइ, पॉकेट मारीके धन्धाके जे छै से बन्द करेनाइ, ई सबटा चुनौतीके बात छलै। तकर बाद ओ 18,000 क्लिप चोरी भेल छलै। ओ 18,000 फेर भारत गवर्नमेन्टके आग्रह कऽ कऽ लगबऽके लेल जते मिसिंग भेल रहै सब फिटिंग करबऽके जे लेल लगेनाइ, ई सारा चुनौती। तऽ चुनौती ताहि समयके जे परिस्थिति जे छलै, हमरा बुझाइए जे एखन हम स्मरणो नहि कऽ सकै छी, ओतेक गनती नहि कऽ सकै छी। कमसँ कम 100सँ ज्यादा चुनौती छलै। जाहिठमा हमर डेग पड़ै छलै ताहिठाम जे छै से एकटा चुनौतीके सामना करऽ पड़ै छलै। मुदा हमरामे अपने सब देखने हेबै जे हम घबराकऽ पाछाँ हटऽवला, भागऽवला या ई चुनौती फेस नहि करब या हमरा नेपाल सरकार पठेने छै तलब भाता खा कऽ हम आराम करी, एहन मनसाके साथ हम नहि बैसलियै। हमरा हमहूँ एहिठामके जे छै से एहि कम्युनिटीके जे छै से एकटा जनमल बाढ़ल हुअके कारण हमरा ऊपर सामाजिक दायित्व भी छलै। हमरा ऊपर ई सामाजिक दायित्व हमरा जगाबैत रहलै जे नहि, काज अगाडि जे छै से करैत जाय पड़त। हम नहि करबै तऽ हमरा बुझाइए जे हमरे सनक आओर केओ आदमी आबिकऽ करतै सेहो जरूरी नहि छै, आओर बाहरके केओ आदमी आबिकऽ कए देतै ताहिमे तऽ आओर ज्यादा जे छै से मतलब दुविधाके विषय छलै। ताहि दुआरे ई सब सब बात जे छै सामना करैत अगाडि बढ़लाके बाद आइके दिनमे हमरा ई छोट छिन समस्या सब से ततेक ज्यादा जे घबराहटो नहि होइए। आ हम ई बुझै छियै जे आब दिनचर्या अहिना भऽ गेल छै, ताहि दुआरे एहि हिसाबसँ बढ़ल जाय। जेना काल्हि बर्दिवासमे किछु आदमी सब विरोध सेहो केलखिन मौसा नहि पाबि कऽ, जेना ई रेलवे लाइन विस्तार क्रममे जे राजकीय आदमी जमीन सब गेल छै ओ सब अखनो तक जे छै से मुआवजा नहि पाबि से उपराग छै। आ काल्हि जेना बर्दिवासमे करे जाइ गेलै, केना हुनका सबके की छै समस्या? पहिल बात तऽ अब ई निर्माणसँ रिलेटेड जतेक विषय छै रेल विभागके स्कोपमे पड़ै छै। हमर सञ्चालन मात्र छी, नेपाल रेलवे कम्पनीके सञ्चालन मात्र छै, ई हमर स्कोप बाहरके विषय भऽ गेल। यद्यपि रेल तऽ रेले छी, ताहि दुआरे जे छै से हम किछु एहिमे कहऽके लेल चाहब, जेना खास कऽ कऽ किछु एकाध कहब जे छै प्रॉपर्टी डीलर सब ओहि समयमे ई सोचिके जमीन खरीदने रहथिन जे रेलवे लाइन जेतै तऽ हमरा सब सभक जमीनके मूल्य एकदम बढ़ि जायत, लेकिन मुदा सड़क जकाँ नहि जे सड़कके बगलमे जमीनके मूल्य बढ़तै। एहिठाम तऽ स्टेशन हॉल्टमे जमीन छै तखने जे छै ओकर मूल्य बढ़तै, नहि तऽ ट्रैकके बगलके जमीनके तऽ मूल्य नहि बढ़तै। तऽ आब हुनका सभक जे एहन किसिमके बात छलै तहू लए कऽ किछु एक आध विवाद जे छै से देखा पड़ै छै। दोसर बात जे छै से किछु लालगढ़मे ओहिठाम जे छै से ओहिठामके बासिन्दा किछु छथिन, हुनका सबके जे छै से लाल पुर्जा नहि भेटल छै। आ लाल पुर्जा नहि भेटऽके कारणसँ हुनका सबके मुआवजा भी देबऽके लेल कानूनी हिसाबसँ नहि मिलै छै। तऽ ओहन किछु केस सब छै जे एक्सेप्शनल केस छियै। एहन एक्सेप्शनल केसके लेल जे छै से आब मन्त्रिपरिषद द्वारा समाधान करऽ पड़तै, किएक तऽ एहिसँ पूर्व एहने एक आध केस जे छै सरलाइयोमे देखा पड़ल छलै, तकर समाधान खोजल गेल छलै। तऽ मुआवजा सम्बन्धी विषय जहाँ तक रहलै, नेपाल सरकार जे मुआवजा निर्धारण केने छै ओ मुआवजा लेबऽके लेल जे भी एथिन तिनका सहज ढङ्गसँ देल जाइ छै से हमरा बुझाइए। किएक तऽ हमर ऑफिससँ नहि होइ छै, मुदा हमरे ऑफिसके नीचाँमे जे छै से रेल विभागके एकटा यूनिट छै, ओ रेल विभागके यूनिट मुआवजा वितरणके काज करै छथिन। तऽ हमसब बुझै छियै जे आबै छथिन आवेदन लऽ कऽ तिनका दै छै। आब मुआवजा हमर कम भऽ गेलै से कहऽके लेल सी डी ओ के नेतृत्वमे मुआवजा निर्धारण समिति होइ छै। आब ओ मुआवजा फेरसँ जे छै ओकरा रिवाइज करऽके लेल, रेटके रिवाइज करऽके लेल जे छै से आब तऽ फेर जे समिति केलकै ओहिसँ ऊपरका समिति जे छै से ओकरा रिवाइज करतै या वएह समिति करतै, तऽ ओ एकटा दोसर विषय भऽ गेलै। लेकिन मुआवजा जिनकर जतेक निर्धारण भेल छै हुनका तऽ पाइ भेटबे करतै, 100% भेट रहल छै। आ किछु घरके दूरीके समस्या छै, 600 मीटरमे विवाद छै जम्मा जमी, ओ 600 मीटरके विवाद समाधान भेलाके बाद 18 किलोमीटर तऽ सहज ढङ्गसँ बचि सकैए। तकरा बाद उम्हर एकटा आओर विवाद छै कटहरी, विराटनगरके कटहरीमे, ओहूठाम जे छै से बहुत ज्यादा दूरी नहि छै, ओहिना 200-400 मीटरमे समस्या छै। मुदा ओहिठमाके माननीय अमरलाल मोदीजी छथिन, ओहिठमाके मेयर साहब छथिन देवराज चौधरी जी, ओसब जे छै से पहल करथिन तऽ ओहूठाम समाधान भऽ सकैए, ओहूठमा समाधान भऽ सकैए। भारत सरकार द्वारा ग्रांटमे देल जा रहल छै, ताहि दुआरे एहिमे लेबऽवला चीजमे विलम्ब नेपाल सरकारके दिससँ नहि हुअके चाही। 2010के एग्रीमेंट छै नेपाल भारतके ग्रांटमे बना देबऽके, ई 24 चलि रहल छै। 14 वर्षमे नेपाल सरकार एखन धरि कमसँ कम मुआवजाके काम क्लियर अगर कऽ देने रहितथिन तऽ रेल दौड़ैत रहै। जेना अपने एते विविध एनालिसिस केने हेबै, जेना ई रेल सँ जेना एखन के डेटमे की आर्थिक सहयोग भेट सकै छै, भेटलैए कतेक नेपालवलाके, एहिसँ की बेनिफिट जे छै से भारतवलाके भेलैए से चाहै जी। खासमे हमसब एहि बेर एहि आर्थिक वर्षमे एकर सोशियो इकोनॉमिक एनालिसिस कऽ रहल छी। रिपोर्ट नहि आयल छै, रिपोर्ट तऽ आषाढ़ मसान्त के बाद हमसब जे छै से प्रकाशित करबै। मुदा हमर दावा ई छै दिनके एवरेजमे 4000 यात्रु यात्रा करै छथिन, ताहि मध्य खट्टीमे 1500सँ लऽ कऽ 2000 धरि भारतीय नागरिक सेहो यात्रा करै छथिन। 4000 यात्रुके यात्रा करबऽके लेल अगर बाइ रोडसँ यात्रा करथिन तऽ कतेक बस चाही, ओ ईंधन कतेक खेतै, ट्रैफिक लोड कतेक बढ़ेतै, आओर किसिमके पॉल्यूशन कतेक बढ़ेतै, ई सबटा चीजके एक दिस कैलकुलेशन कयल जाय। दोसर बात, बाइ रोड अगर यात्रा जयनगरके लेल करऽ पड़लै तऽ कमसँ कम 250 रुपैआ लागतै, एम्हर 70 रुपैआ लागै छै। एक आदमीके 70 रुपैआ मात्र खर्च कऽ कऽ जयनगर जाइ छै एक दिस, तऽ दोसर दिस अहाँके जे छै से मिलाकऽ जम्मा जम्मी जे छै से 140 रुपैआ, आ एम्हर बाइ रोड यात्रा करथिन तऽ हुनका जे छै से 500 रुपैआ, तऽ 500 रुपैआ तऽ कमसँ कम जे छै 360 रुपैआ जे छै से बचत भेलै एकटा यात्रुके। इहो तऽ नेपाल जनता तऽ सबटा सरकारके होइ छै नहि, ओहू हिसाबसँ सरकारके बेनिफिट। दोसर दिस प्रत्येक दिन भारतीय नागरिक अबै छथिन तऽ एहिठमाके मार्केटमे कते पाइ खर्च करै छथिन, होटलमे कते पाइ खर्च करै छथिन, एहिठमा भारतीय मुद्रा कते छोड़ि कऽ जाइ छथिन। एखन नेपालके मुद्रा कोषमे अन्तर्राष्ट्रीय मुद्राके संचिति भारतके नोट मार्फत जे होइ छै ओ एकटा कंट्रीब्यूशन छै, एकटा योगदान छै। दोसर बात, दू देश बीचके जे बेटी रोटीके सम्बन्ध छै एहिमे बढ़ोतरी होइ छै। एकटा भाषा संस्कृति जे सिमिलर किसिमके छै तहूमे बढ़ोतरी होइ छै। ई सारा चीजके देखलाके बाद सम्भवतः अगर कैलकुलेशन कयल जाय तऽ प्रत्यक्ष रूपसँ घाटा बुझायत, लेकिन अप्रत्यक्ष रूपसँ बहुत ज्यादा बेनिफिट छै। ओतबे हमसब अपने सबके याद हैत जे आइसँ लगभग 1 वर्ष 4 महीना पहिने भारत गौरव नामके ट्रेन, पर्यटक ट्रेन एहिठाम उतारने छलनि। बहुत प्रयासके बाद 500 ज़्यादा भारतके विभिन्न स्टेटसँ समावेशी रूपमे 500 ज़्यादा पर्यटक एके बेर आयल छलखिन। ओ एकटा संकेत छलै, ओकरा हमसब निरंतर करऽके लेल चाहि रहल छियै, मुदा नहि भऽ रहल छै। आब तऽ अयोध्या जनकपुर चलऽके बाद, तकर बाद जनकपुर दिल्ली चलऽके बाद जे भऽ रहल छै ओ तऽ आओर जोड़तै। एखन अपने ट्रेनमे सर्वे कयल जाउ जे खास कऽ कऽ प्रत्येक दिन भारतके राजधानी लगायत विभिन्न स्टेटसँ एहिठाम पर्यटकके रूपमे नेपाल भाया ट्रेन कतेक यात्रु अबै छथिन तकर एकटा सर्वेक्षण कयल जाउ। ओ जे अबै छथिन एहिठामसँ काठमाण्डू पशुपतिनाथके दर्शनके लेल, जनकपुरमे जानकी जीके दर्शन, धनुषा धाम, जलेश्वर महादेव, पोखरा, पातीभारा, हलेसी या जतऽ भी जाइ छथिन ओ एकटा जे छै से धार्मिक पर्यटक लगायत जे छै से एहिठमाके जे छै से आओर विभिन्न किसिमके पर्यटनमे वृद्धि भऽ रहल छै। भाषा संस्कृतिके भी एकटा जोड़ऽवला जे छै से काज कऽ रहल छै। हरेक हिसाबसँ ई एकटा हमरा बुझाइए जे नेपालके एहिठमाके जे छै से मतलब इनकम जेनरेट करऽवला बातमे चीजमे ट्रेन एकटा पैघ योगदान कऽ रहल छै। आओर ट्रेन जतेक सहज छै चढ़नाइ, जतेक टाइमली चलि रहल छै। एकटा चीज अपने सब अनुभूति केने हेबै जे एखन प्लेनसँ काठमाण्डू जेबाक छै तऽ एयरपोर्टमे जाकऽ घट्टीमे 2 घण्टा 1 घण्टा जे छै से वेट करऽ पड़त, मुदा ट्रेन अपन टाइमसँ चलै छै। मैक्सिमम 1 से 2 मिनट ऊपर नीचाँ भऽ सकैए, लेकिन ट्रेन अपन टाइममे जाइ छै। यात्रुके बुझल छै जे हमरा एहि टाइममे जे छै स्टेशनमे पहुँचऽके छै, एतेक टाइममे हम जयनगर पहुँचबै, एतेक टाइममे जे छै प्रभा पहुँचबै, एतेक टाइममे जे छै वैदेही, एतेक टाइममे महिनाथपुर, खजूरी, इनरबा होइत जे छै से हम जेबै, या फेर जे छै से एम्हर भंगार धरि जे छै से जेबै। एकटा टाइम टेबुल एहन फिक्स छै जे नेपालके आओर जतेक सेक्टर छै तकरो जे छै से जोड़ै छै जे टाइमसँ काज करू से कहऽके लेल बात जे छै से नेपालके ट्रेन एक टाइम सेहो जे छै से देखा रहल छै। ई सब सबटा चीज जतेक पॉजिटिव थिंग्स सब छै एकरा कमसँ कम जे छै से समाजमे अगर बुझायल जाय तऽ हमरा बुझा पड़ैए जे एखन नेगेटिव नेगेटिव बात मात्रे ट्रेनके सन्दर्भमे करै छथिन, हुनका सभक लेल एकटा जवाब हेतै। ताहि दुआरे पॉजिटिव बात सेहो कयल जाय, किएक तऽ ई सार्वजनिक यातायातके साधन छी। ई जीएम आइ के छियै ई महत्वपूर्ण बात नहि छै। आइ हम छियै, काल्हि केओ आओर रहथिन, काल्हि केओ दोसर छलखिन रहए, ओ एतै जेतै, लेकिन हमरा देख कऽ, हमर चेहरा देख कऽ अगर केओ आदमी जे छै से अपन धारणा गलत बना लै छथिन तऽ ओ गलत बात छै। ओहिमे जे छै से सुधारके लेल हम आग्रह करबनि। जी बहुत बहुत धन्यवाद। एतेक हमरा सबके समय निकालि कऽ कार्यक्रममे आबि देलखिन, अपन बात रखलखिन, ओहिके हृदयसँ धन्यवाद देबऽ चाहब। एहि कार्यक्रमसँ सेहो हम विदा ली। नमस्कार। धन्यवाद।